भौजी। हाँ। अभी से रविता से भेट ने। ए कनिया से भेटे जाइ छियै? अहाँके दियादनी से, एकरा भौजाई से। तऽ ठीक है, जाइ छी भेंट करऽ, तऽ सब बात विचार कऽ लेब अपन की केना बियाह शादी करऽके। बुझले बात है, अपना सबके घर कते कमजोर है, गरीब छी अपना सब, आ बहिनके बियाह सेहो कराबऽके है, लड़का बढ़िआँ खोजऽके है। भौजी, हमर सब चीजके टेंशन है, बुझलियै? आ रहि गेलै रविता, देखियौ बढ़िया फैमिली से है, धन संपत्ति वाला है। ओहे से हमरा डर होइत रहे। लेकिन ओकरा मन में ई चीज कभी तो नहीं अबे कि हमरा एकदम री समझावे, एकदम संस्कारी है कि। हाँ, आइ बजे नहीं जाइ छै ओकरा माय बाबू से भेंट कर। हाँ, कहलकै चलू आइ माय बाबू से भेंट करा दै छी, आ वही बियाह शादी के बात चलती। ठीक है, तो बढ़िया से बातचीत करब। ई नहीं बुझाए के चाहे कि लुच्चा लफंगा है, संस्कारी एकदम बच्चा बन के जाए, बुझलिए बौआ? भौजी, एहि सबके अहाँ टेंशन नहीं लिए, हम पूरा मैनेज कर लेब। होते जा। हम अब चला। होते, आशीर्वाद है अहाँके। गोर लागै छी, दी आशीर्वाद। बौआ, छोटकी भौजी आबे वाला है। ए? चल चल, घास दऽ दै छी, चल। आब केहन जुग जमाना आबि गेलै कि लड़कियो सब अपना पसिन के लड़का सबसे बियाह करतै। जेना बुझाय बाप मतार ओकरा लागी अनपढ़ गवार लड़का खोजि देतै, ताहि दुआरे। छोड़ू ने, अबै है ने तऽ सब बात क्लियर कऽ लेब। हाँ, वही के इंतजार में छियै, आबो न। आइए रवि तऽ गेलै कतऽ? हमरा की पता, भोरे निकलल है, कतऽ गेलै नहि गेलै। कहाँ अबै है? कहै छलै जल्दी चलि आबऽ लागी। माय बापके तऽ कहि देलियै से अयती का, अभी तक लए नहि अयलै। हम चाहै छी माय बाप अभी मूड ठीक है, कहि देबै तऽ बढ़िआँ रहतै। आ ई अयबो नहि करलै। आठी। चिन्ह लेलियै? अहाँके नहि चिन्हबै तऽ ओते लेट लगी है? अरे, हमरो घर में आदमी सब कन्विंस करऽ पड़ी ना। माय बाप के अभी मूड ठीक है, बुझलियै? जाके कहि देबै तऽ ठीक रहतै ने। बात कर ली। हाँ। हाँ, बहुत डर लगे। नहि ने। अहाँके बाबू माई के सामने फर्स्ट जा रहल छी ने, डर लगे। नहि डराउ सब, हम सीखै छी नहि। देखियौ। इहे लड़का हौ? हाँ। अहाँ हमर बेटी से प्यार करै छियै? जी बाबूजी, हम बहुते प्यार करै छी रविता से। देखू, भगवान तऽ लऽ दऽ के एकेटा संतान देलकै हमरा सबके, तऽ आब हम अपन बेटीके सोचै छी दूर नहि करू अपना से। तऽ शादी करबै लागी हमरा सबके कोनो बात नहीं, लेकिन बीच में हमरो सबके एगो शर्त है। सर? हाँ, शर्त अहाँ मानि जायब तऽ शादी हमहूँ सब खुशी खुशी करा देब, आ कहूँ जे नहि मानबै तऽ आब दिक्कते है हमरो सबके। देखू बाबूजी, हम रविता से बहुते प्यार करै छी और एकरा से दूर होके नहीं रह सकै छी। शादी करबै तऽ रविते से करबै, नहीं तऽ नहीं करबै। यदि अहाँके कोनो मन विचार है, कोनो बात है तऽ कहू, हम सुनऽ चाहै छी। विचार तऽ है, हमरा धन संपत्ति के कोनो चीज के कमी नहीं। भगवान लऽ दऽ के एगो बेटी देलक, तऽ सोचलिए बेटी के जे बियाह करेबै तऽ आब मेजबान के हम घर जमैया बना के रखबै। कथी? घर जमैया बना के रखबै। देखियौ बाबूजी, बुझली कि हम गरीब घर से छी, बुझलिए? हम गरीब फैमिली से छी, लेकिन हमरा सबके बाबू माई एहन संस्कार नहीं देने। हम रविता के नहीं छोड़ सकै छी, लेकिन अपना फैमिलियो के नहीं छोड़ सकै छी हम। अब अहाँ जे कहै छी घर जमैया बनि के रहला, तू परिवार हमरा छोड़ऽ पड़तै। अहाँके मजबूरी तऽ हम तऽ बुझलियै, हमरो तऽ कम से कम अहाँ मजबूरी बुझू। भगवान एकेटा बेटी देलकै हमरा, सोचली हम अपन बेटी के अपना से दूर कहियो नहीं करब। आ ई जे एते धन संपत्ति है, हमर बेटी के जे बियाह हेतै अहाँ जरे, पूरा धन संपत्ति के तऽ मालिक तऽ अहीं बनबै ने। हम सब तऽ मरि जेबै तऽ पूरा सारा धन संपत्ति लऽ के तऽ नहि चलि जेबै। पूरा धन संपत्ति के मालिक हम? ठीक बा साला, पूरा जिंदगी हमर गरीबी में बीतल, एक एक चीज के लागी हम तरसल छी। आ कथी यार, जबरदस्ती वाला बात थोड़बे नहीं, हमर प्यारा भेट जाइत, एते संपत्ति हो, घर परिवार से केना दूरे नहीं होए पड़तै, हमेशा के लागी थोड़बे दूर हो जाए। की भेल, कथी सोचै छियै? सोचलियै अहाँके मजबूरी देख के हमो दया लागि रहल छै। कोनो भी बाप इकलौती बेटी रहतै तकरा अपना से दूर केना कऽ सकतै? केना करबै? बुझती अहाँके दोसर संतान रहैत एकटा बात आस रहैत ओकरा। ठीक है, अहाँ सब जे कहै छियै तऽ हम घर जमैया बनऽके लागि तैयार छी। देखू, सोचि समझि के बाजू, कैला कि फेर बाद में भारी नहीं पड़ी। अरे हम सोचि समझि लेलियै, रहि गेलै हमरा घरके बात तऽ घरके आदमीके हम मना लेबै। ठीक है, अहाँ अपन घर के गार्जियन के लके आओ, तेकर बाद में रिश्ता फाइनल कऽ देबै। ठीक है। ठीक है ने? एकदम चलै छी। होते। जाइ छियै। खुशी रहू। चाहो नाश्ता नहि केलकै देखियौ। आब जिंदगी भर तऽ हमरा एही घरमे रहके है, तऽ हमे खाना खबै, यहीं रहबै। की रहबै तऽ? अच्छा चलै छी। हेतै नु, बढ़िया से जाय। जायब तऽ फोन कऽ देब। की बौआ, तू खुश छी ने? हाँ। कोनो बात नहीं, तोरा खुशी के लागी जे करऽ पड़े हम सब करे लागी तैयार छी। जाइ छी माय अंदर। हेत जो। देखू आ कते हैंडसम लगै छी। हम अहूँ साइड। मुँहो फोड़ि देब। आब देखियौ। कैला एते तैयारी करै छी हमरा? अहाँके एते सजबै धजबै हम कैला छी, कैला तैयारी करै छी? कैला लड़की वाला नहीं तऽ ओतबो पता नहीं कैला। तऽ माइरे के कहबै। कोरही बा हगना बेटी के पटवा लागी। से तऽ बुझलियो, लाइन मारैत रहै छी, भावे नहि दै तऽ कथी करी हम? मूर्खी वाला कनिका सेव समतोला खाना दूध पीना सब दिन भोरे भोरे तब ने मोटेबे सुखैल हा मूर्खी वाला। तऽ लबै तब ने खबै। देखी तऽ हम छी ओहि छौरी पर नजर गरैने। बाप रे, हगना के कते संपत्ति है देखै छियै, आ ओहो एकलौती बेटी रबिता, ताहि दुआरे किछु मरकी वाला खो आ पटो ओकरा, आर हमरा कुछो नहीं चाही तोरा से। बस ओहि पूरा संपत्ति के मालकिनी बन के है हमरा। बस कनी दिन के टाइम दू न, पटा के रहबी ओकरा हम। ए यहाँ पर तो पूरा विश्वास है, कनिका लाइन साइन मारियो न, कतौ घूमब फिरब कोनो चीज के चस्का मस्का लगई न मरकी ओतै वाला। जाइ छी अबै छी की। मर्दवा छै की कत, हम जे रहथिन छौड़ा ने तऽ एक नजर में पटा लेती। डाँर पीठ एक भऽ गेलियै बौआ। भौजी आँय? भैया कतऽ गेल? की जान गेली, गेल हो तऽ हीरो बाबू हीरोइन से भेंट करऽ। देखै छियै ई ट्रैक्टर वाला मार्केट वाला ओतै बौआइ है, ओतऽ अइतै तऽ दौनी नहि करतै, सब पसी तऽ बन्हा गेलै। ओ एकटा रहि गेलै बामन। भौजी अये छियै, हम तऽ घरे गेल छली खोजऽ। चलि अयली महाराज? चलि तऽ अयली, लेकिन एकटा खुशखबरी लऽ के एलियै। कोन खुशखबरी यै? हमर शादी के लागी रविता के माय बाबू मान गेलै। सच ये? हाँ। बहुत बहुत बधाई। आब तऽ अपनो घर में अयतै नहि की कनिया? भौजी औतै नहि? भौजी रविता अपना घर में नहीं होते। तऽ कथी ओकर माय अयतै? नहीं, हमरा ओकरा घर में जाय पड़तै। केला मजाक करै छियै? भौजी मजाक नहीं करै छियै, बात सीरियस कहि रहल छी। आइए तऽ बियाह कऽ कऽ लड़के अब लड़का जाइ से कहता। ओकर बाबू के शर्त छै कि जे हमरा बेटी जोरे शादी करते ओकरा घर जमैया बनि के रहत। घर जमैया? हाँ। तऽ अहाँ कथी कहलियै? हम हाँ कहि देलियै। केना अहाँ हाँ कहि देलियै? आँय बुझले बात है, बहिन के बियाह करे के, भैया घर में नहीं है, वो ओते कमाए ला गेल है, घर में कुछो नहीं है, अहाँ रेख देख नहीं करबै, अहाँ चलि जेबै तऽ केना होतै? अरे केना नहीं हाँ करियै हम? आँय केना नहीं हाँ करियै? सर पूरा जिंदगी हमर गरीबी में बीतल हब, एक एक चीज के लागी हम तरसल छी। ओकर एते संपत्ति है, एकलौती बेटी है रविता ओकर, यदि हम बियाह करियै भौजी ओकरा से तो सोचू पूरा संपत्ति के मालिक हम भऽ जेबै। रे हमरा पास सब चीज रहतै आ कथी है, हम अहाँ सबके से हमेशा के लागी थोड़बे ने दूर भऽ जायब। अरे हम घरे अबिते जाइते रहबै ने। ए अहाँके परिवार से बड़का अहाँके संपत्ति भऽ गेल, ओहो दोसर के संपत्ति। हम परिवार के कहाँ छोड़ि रहल छियै? देखियौ संपत्ति उ होइ है जे अपना कमायल, बुझलियै? दोसर के कमायल संपत्ति संपत्ति नहि होइ है। तऽ कोनो केकरो कमायल नहि, ओहिना तू रविता से हम प्यार करै छियै आ हमर प्यारो भेट जायत आ एते संपत्तियो भेट जेतै तऽ एकटा चीजके सेक्रीफाइस करैमे हमरा की जाइ? बस ओकरा घरमे घर जमाइ बनिके रहके है ने। अरे हम वो टाइम देबै, वो टाइम देबै, बात खत्म। अच्छा ठीक है, अहाँ घर जमाइए बनि के रहब तऽ अहाँके अपन कुछो अस्तित्व रहत, कुछो रहत तब ने अहाँ ओतऽ टिक पेबै। नहीं तऽ दिन राति कोई एतै, ए ई तऽ कुछो नहीं करिहे, ए ओ तऽ कुछो नहीं करिहे, काल्हिके दिनमे रवि तो अहाँके कहत कुछो नहीं करिहे। ताहिसँ नीक बौआ हम कथी कहै छी, भैयो कहै छलै कथी 2-3 सालके लागि विदेश चलि आ। 2-3 साल के लागि? हाँ, विदेश जावला कहलकै अहाँके भैया, 2-3 साल कमा उमा के अपन कोनो छोट छिन घरे जमैया बनब तऽ ओम्हरे रवितेके घर दिसन कोनो दोकान दौरी खोलि लेब, अपन कमाइतो रहब, ककरो बात तऽ नहि सुनऽ पड़त। आँय, मना नहि करै छी। भौजी बात अहाँ ठीके कहै छी, लेकिन एहि बातके लागि रविता सब ओकर परिवार मानतै तब ने। मान जेतै कि कल नहि, ओकरो चाही ना कि हमर जमाई कनि कमौआ धमौआ रहे कि घरेमे खाली खाए आ बैसे। तऽ ठीक है, हम 2 साल के लागि विदेश जाय ला तैयार छी। हाँ। हम मना नहीं करबी ना? मना तऽ हम नहीं करबै, हम कैला कहै छी बौआ, देखबे करै छी अहाँ बहिनके बियाहो करऽके है ना। आँय ठीक है, अपना भाई होवा के फर्जो निभा लेबै, एकर बियाहो कर देबै, अपन घर द्वार बना लेबै आ ओनी हमरो लाइफ सेट हो। ठीक, चलू ने हे, उ कनि ओती ट्रैक्टर वाला के बजा के ओ, आनियौ। अथी हो। मम्मी हाँ, करैया। बड़ी खान से बुझा ई बानी। बान्हि लै छी।